बाबू तोरा कहै छलियो कि मरुआ के रोटी नहीं खा अब तोहर पहले वाला देह नहीं रह गेलो पहले वाला अथी नहीं रह गेलो तैयो तू बाते नहीं मानैत रहै न खाइ छलहुँ हमरा की तऽ पहले लोग खाइ छलै तऽ पहले ओते मजबूत अथी रहै छलैया बाप रो बाप रो देखी तऽ बाप रो हाँ जे आब फाटल के खाइ छै मरुआ के रोटी आब खैबो करै छै जे निठुर शरीर वाला है तेकरे सबके पचै छै आ बूढ़ वृद्धा छौ हुआ नहि पचै छौ आ तैयो मरुआ के रोटी मरुआ के रोटी ला दाइ जेनी सब छै तेनी से खाली मरुए के रोटी मरुए के रोटी आँय आ ओहो ओहन रोटीमे आ ओहो चटनी दै छौ तभिए तू खाइ छ दालि तरकारी छोड़ि कऽ अला कनि कनि पानि पीहू ने डॉक्टर कहलकै कि जे घोटे घोटे पानि दिला कनि कनि देतौ आर दियौ कनि आओर लागै अब कई दिन में तोरा ठीक हो छौ कई दिन में नहीं तो देखा टेटेबो करतौ पूरा देहात हो तो तोरा अथी भऽ गेल बाप रो बाप रो देखा कऽ तऽ लेलियो डॉक्टर के आब देखो ना की होइ छै तऽ बेरिया तकला कनी देखल ने एक दिन आरो ई दवाई उवाई चला कऽ देखै छौ नहीं ठीक होतै तब ने लऽ जबो बाबूजी बाबूजी यौ आ गेलियै यहाँ मेहमान अलो ह मेहमान कथी लए आबि गेलै एखन कऽ बाप रे बाबूजी देखा नहीं छै बाबू के बहुत गोर लगै छी के छै बाबू के बहुत तबियत खराब हो गेलै आय बाबू के बहुत ज्यादा तबियत खराब हो गेलै कैला लिए यहाँ अरे तबियत खराब तऽ हिनका बराबर रहबे तऽ करै है लेकिन हमरो जे समस्या है घर पर से के जे है निपटारा करतै ये एहि बाबू के कुछ ज्यादा ही तबियत खराब हो गेलै बुझली मरुआ के रोटी कहै छलै दाइ मरुआ के रोटी दे मरुआ के रोटी दे आ बुढ़वा के काल्हि देले से दू गो मोटका मोटका मरुआ के रोटी आ एते चटनी खा लेलकै कथी लए हम मरुआ के रोटी दऽ देलियै पहिलुका आदमी है ने मरुआ मकई के रोटी सब खैने सब है से मुँह जी नहि समटाइ छै अरे तऽ पचै कहाँ है पेट जे चला दे है से आ ओ पचतै थोड़ी नहि निरोग आदमी के देखै छियै मरुआ के रोटी नहि पचै छै आ ई तऽ अथिए पेट के ढहरा दै है ओ अतिरिक्त कमजोर भऽ गेलै शरीर के साथ साथ कहलहुँ की जे अपनो घर जे उदास रहै है बुझली कि नहि कहावत में अहाँ सुनने होबै कि का गए जादो जी संता आ बऊ बिनो केकरो ना बनता अहाँ रहै छी जे खाली उहे सब बात बाजै पर अहाँ बिना घर हमर सुना सुना लगैया आइए बुझली तऽ बाबू के कोई नहीं देखे वाला तऽ की करी हम बाबू के छोड़ के चल जाइए अहाँ के उचित बुझाइए रे तऽ हम की करियै जहिया ई जे हमरा हाथ धरा देलखुन अहाँके बाबूजी तहिया से हमर उ रजिस्टर भऽ गेलियै बुझलियै कि एहन नहि नहि भऽ जाइ छै कि बेटी के बियाह कऽ दै छै तऽ बेटी ससुरे के भऽ जाइ छै सासे ससुर के साइए के भऽ जाइ छै बाप हमरा जन्म देने है तऽ देही नहीं में बाप के हम नहीं साथ दऽ सकै छियै बूढ़ पुरान है ओकरा जे है हमेशा कुछ ना कुछ होइते रहतै तऽ कहिया तक अहाँ रहबै बाप के देहरी पार हूँ? से मानत ई बात बाबू ठीक भऽ जेतै तब हम जायब अहाँ जाउ देखू हम अखनी बिदागरी कराबै लए एलहुँ हन धाँइ बाबू धाँइ कऽ जे भैंसी दुहलियै हन आ कहलियनि जाइ छियै साँझ पर बिदागरी करा कऽ नेने चलिए जेबै एते नहि बुढ़वा के पेट खराब हो गेलै से घर के अपना कल के पानि सेहो डॉक्टर मना कऽ देलकै कहलकै बोतले वाला खरीद कऽ पियो बाबूजी मेहमान बाबू उठो कहलहुँ की की कहै जे छौ, है बच्चा ठीक से विदा कऽ दियौ ने दाइ के केना जेतै हम अपने एखन अन्तिम पौदान पर छी मेहमान एखन अहाँ कथी लए एलहुँ की कहै छी हमर हालत बड़ गड़बड़ यऽ एखन दाइ कतहु नहि जायत हमरा एखन ने पानि पियाबैवला केओ यऽ ने झाड़ा फिराबैवला केओ यऽ आ ने देह दबाबैवला केओ यऽ बाबू एहन नहि बाजऽ हम छियै ने बाबू हमर राजपाट सब बुझि रहल हन तऽ की करबै हम देखत नीक लागैया अहाँके हमर बाबू के हाल हाल मरि में रहल छी। एहि समयमे नहि देखत, कई समयमे देखत मेहमान। हम से तऽ बुझलियै, लेकिन कहिया तक अहाँके ई दुख छूटतै आ बीमारीसँ छुटकारा पेबै जे कोनो गारंटी है? तहिया तक ई रहथिन तब पर तऽ फेर हमर राजकार केना चलतै? ये हम ठीक एना भऽ हम बाप के जायब। छोड़ के चल जाए अहाँके उचित ई बुझाइया? चलि जायत, हम एकरा अपने पठा देबै। हाँ। हम बोलो लोलो कऽ कऽ पठा देबै। एखन नहि जायत, एखन हमरा बड़ दिक्कत। अरे घर में नहीं कोई है। नहीं मेहमान, हमरा अपने घर सुन्ना सुन्ना बुझा रहल है। नहीं। जानते छियै कि हमर माय बाबू मरि गेलै कहिया। हमरो क्यों नहीं है, एकटा गो सहोदरी बेटी है, बड़ा दुखसँ एकरा पोसने छी पालने छी। एगो बुढ़िया छलै, ओ हमरा 28 सालमे छोड़ि कऽ चलि गेल। एकटा गो बेटीके बाबू। बड़ा दुखसँ हम पासने छी, बुझलियै? पोसने छी बड़ दुखसँ। अब हमरा की कहै छी आँय? अहाँ की कहै छी से हालत हमरा तऽ कहू। हिनका जे साफे डैमेज है, लेकिन हम आब की करबै? अकेले सम्हरे वाला है बाबू। राजकाज। तोरा नहीं बैठल जाइत हो तऽ तू सुते रह, सुते रह तू। दर्द होइ छौ सीनामे। रुक, हम दबा दै छियौ। सीनामे दर्द। कहलहुँ की, अरे बड़की दीदी के मंगा लियौ ना आ चलू ना यहाँ। देखी तऽ बड़की दीदी के दुनू भैंसी बिया गेलैया, ओकरा कोई नहीं करे वाला। आय बुढ़वा है, कथी कहै छै, हमर जीजा से बाहर चलि गेल है। तऽ सब अपन अपन राजकाज देखते, ओकर नहीं बाप है? आय बजबियौ ओकरा फोन से। जते छोटकी बेटी के बाप के माया रहै छै ने, ओते बड़की बेटी के नहीं रहै छै। हाँ, खाली छोटकिया के रहते और कोनो बाप हमर पर अपन माया। बहिन है, वो हमर सौतेली बहिन। हम तऽ अपना बाप के अपना माय के अकेले छियै, तऽ ओ थोड़े नहीं होते देखिए। देखियौ तऽ मिजाज बना के एलियै जे बिदागरी करा के सीधे नेने आराम चलि से। जेबै। बस। बाबू, आराम कर ना। हो गए। दवाई why खैला है, कनी देर में ठीक भऽ जेतौ। कहीं देखू ना केना की होइ छै, तऽ फिर हम डॉक्टर के बजवा दै छियौ। आराम कर। कहली कि जल्दी तैयार हो ना। अहाँ कैला जिद कने छियै? बाबू के देखै छियै हाल, तऽ हमरा केना लऽ जाय ला चाहै छी? रे तऽ हम की करियै? आय हमर छोड़ राजकाज दियै नहि बाबू है। के, छोड़ दियै। अहाँ के बाप अगर बीमार भेल तऽ हम एक बेर नहि जाय देखी। और दिन रहै छलखुन कि नहि रहै छलखुन? आन दिन ठीक रहै छलखिन, आइ तबियत खराब छै हिनका तऽ केना रहथिन अकेले? दवाई कोई देखऽ वाला नहि छै, खियाबऽ वाला नहि छै, आ की भऽ कुछो भऽ जेतै राति बिराति तऽ के जेतै, की अतै हिनका लग? तऽ चलू चलू, हमरा ई सब बात नहि सुनैके है। एते दिन हम सहलियै बातके, लेकिन आब सहल पार नहि लगै है। आबिते मातर ने दोहा सुनेलहुँ हन कि का गए जादो जी संता, आ बहु बिना केकरो ना बनता। केना केना कहबै, पलंग पर कठुरिया कऽ दैत रहै छी। अहाँके तऽ खाली ओतबे ध्यान रहैया, आर कुछो ध्यान यऽ? आ यहाँ रहै छलियै तऽ भरि राति हाँ हाँ रे ही ही रे। आँय, राति जे कटि जाइ छलै पतो नहि लगै छलै, आ एखनी राति गुजरनाइ तते मुश्किल भऽ जाइ है जे मत पूछू। कुछ भी हो जाए, हम बाबू के छोड़ के नहीं जाए। जाओ वहाँ जाओ, हम बाबू ठीक भऽ जाए तऽ हम काल्हि परसू आ जाए। कनिको किया सुधार नहि भऽ जेतै बुझै हिनकर। छियै? तबते तबते खेला सिहन्ता लगै है जे बना कऽ दीत हमर कनिया, आ से एतऽ पर अहाँ बाबूके ओगरने छियै, आ हम एक टाइम बनबै छी तऽ परसू तक खाना खाइ छी वएह बसिया तेबसिया। बुझाइया? किया बना ले छै? भौजाई कहाँ गेलिया? मतारी की करैत रहैया? ओ देहमे लगतै। नहीं, मतारी कहाँ रहैया? किया नहीं कहै छै मतारी के बना दिए ले? नहि होइ है हुनका। नहीं होइ छै तऽ नहीं हुआ दी। हाँ। आ जादे ना होतै अहाँ रहि जाउ, बुझली ना? रहि जाउ ओतै। केना रहि लै? केना नहीं रहि जेतै? खेती पथारी केना होतै? जेना होय खतै सब मिलका करबै। खाली है बुढ़वा बुढ़िया कैला है, बड़का भैया कैला है। खाली अहाँ घर बिगाड़े में लागल छी, देख नहि रहल छियै कि आखिर जे मनसा केना करतै अकेले भनसा। बड़का भैया ताहि पर सब कहाँ विचार रहै छै? केलियै? अहाँके भौजाई के यहाँ सुरखुरु जब बनैत रहैया ओ छमचिकनी। रे भौजाई तऽ ओ अपन परिवार के न देखतै, ओकरो लेद गेद है। आँय, ओकर जे भी की होतै, स्नान ध्यान पढ़ाई लिखाई सब पर धिया पुता पर आ ध्यान देने। मतारी? आँय, अरे ओकरा तऽ आँखे नहि काज करे बेचारी। नहि करऽ आँखि दियौ। डैमेज भऽ गेलै हन। खायला में आँखि काज करै छै, ओना आँखि नहि काज करै छै। दाइ दाइ। की कहै छै बाबू? ठीक छै, मेहमान अगर कहै छथुन तऽ तऽ चलि जा। देखी ही तऽ। लेवान लेवान अगर कहै छथुन तऽ चलि जा, लेवानके दिक्कत होइ छै से। हो हमरा बाबू। भगवान भरोसे छोड़ि दे, जे दिक्कत हैत से हम झेल लेब। चलि जा। ठीके तऽ कहै छथुन चलि जा बाबूजी। दाइ, लेवानोके बात हम बुझै छियै, लेवानोके सच्चेमे अच्छा ठीक छै बड़ बाबू, दिक्कत होइत हेतै। जबै तऽ जबै, लेकिन तोरा साथ में लऽ कऽ जाउ। हम बाबू के छोड़ के नहीं जाए। बाबू के मैं एहन हाल में हम घर पर छोड़ देबो अकेले, एहन नहीं भऽ सकले बाबू। तू आखिर हमर बाप छ, तोरा के देखत? जबै लेकिन हम बाबू के लऽ कऽ जाए। रे फेर हिनका हम केना लऽ जेबै? केना नहीं लऽ जेबै? नीक रहिते तऽ हम छोड़ देतियै, लेकिन एहन हाल में नहीं नहीं, हम बाप के छोड़ के नहीं जाए। अरे साइकिल पर दुइये गो सीट है, जाहि पर एकटा पर हम बैठबै, एकटा पर अहाँ। हमरा आगा बैठा लेब, बाबू के पाछा बैठा लेब। चलू चलू। देखियौ। चलबे किया तऽ चलू, लेकिन हम बाबू के छोड़ के हम नहीं ये जाएब। तऽ पेशेंट के हम केना लऽ जेबै? बाबू चल। देखियौ देखियौ, पहले हमरा बाबू के बैठा। बाबू हो, साइकिल के बढ़िया से पकड़ने रहिए। चल, हम बाप के ई हाल में हम छोड़ के चल जाओ कि हम बेटी हम कसा भ गेली जब बाबू के हाल में छोड़ के चल जाए। गाड़ी कहाँ छौ गे? लाग दे, लाग दे। नाम नहीं एनी कथी मुँह तकैत रहै छी। बाप रे, की सोच के आयल छलियै, की भऽ रहल हन से नहि जानि। आँय, हम आयल छलियै विदागरी कराबै ला कि हम जे है मरीज के बैठा के हॉस्पिटल पहुंचाबे। लाउ ने उ झोरा। झोरा हम आगे टंगा दै छी ने बाबू। अला बैठा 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 दी बाबू के, नीक से बैठा दी। बाबू के छोड़ि दितै, ओहिमे समतोला छलै 2.5 किलो, अपन गारि गारि के पीतै। ओना नहि होइ छै। गै जमोया, जल्दी आ ना, ला झोरा ला। ओहिमे टांगू ना बाबू, ठीक से बैठिए, पकड़ने रहिए बाबू। ठीक छै गे दाइ, पकड़ लेलियौ गे। या फद के पोटरी कहाँ से बैठ, जल्दी। अहाँ बैठू ना। अरे हम बैठबै ना आगे रोड पर। देखिए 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 देखिए। लेवन, हम ठीक से बैठ गेलहुँ, धीरे धीरे गाड़ी चला चलू। ये बुझियौ। खुशी में कथी हम सोच के आयल रहियै, कथी भऽ रहल हन खुशी से में नहि ज्यादा जानि। नहीं कूद के हमने टचरी कमजोर चलो। है, हम प्राण त्याग देब। अरे बाप रे बाप, कते हम सोच के आयल रही आ जय माता दी एक्सप्रेस के सजा के लायल रही जे कनिया के विदागरी करा के लऽ जायब, आ से मरीज के बैठा के आ एकरा एम्बुलेंस बना देलकै। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आ बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?